बाल बच्चा के ठीक छौ ने? सब तऽ ठीके है दादू, तर ई देखियौ ने केना की है। जखनो तखनो कोरोने वायरस के समाचार आवे, फोनो लगाइ छै तऽ तहिना नहि लगै। की भए गेल? बाप, बरखा 2 दिन भेलै यौ। खोखी सर्दी होइ छौ। यहाँ सबके लागि चॉकलेट आनि देने छियै। साइडे में राखलियौ। कथी भेलै से यौ? देखियौ यौ, वायरस के लावर वायरस है के पता नहि हो तोरा, एली घर विदेश आइ से। भने वायरस आयल ने, एहिसँ पहिने जे आयल छलियै, यहाँ सबके कते नीक चॉकलेट देने छलियै, हाय हेलो ओहि टाइम में करै खेलै छलियै। छलियै। ओहि टाइम में वायरस नहि छलै। कारण कथी वएह सब होइ छै। हे भगवान, हे प्लेन से उतरते या चेकअप करलियै यौ मिता, की कहू। अखनो चेकअप करा लिअ। खोखी सर्दी होइए यौ। यौ, हे ओकर सब- देखी भाई, अथी चेकअप करवा के या मेडिकल में। यौ, हे मिता, तकर बाद सनेस हाथो तऽ मिला लू, हे हाथ मिला लू। नमस्कार करै छी। यौ, अहाँ सब नमस्कार करै छी। अहाँ अपन चॉकलेट अपने राखू। नहि नहि, हे कनि मिला लू, हे चलू बात। मिता, हे लऽ लू ने, हे बड़ी आस लगल छी यौ। हे मिता, हे लऽ लू ने यौ, हे। बाप रे बाप, जुलुम करै छी यौ। यौ, कथी हम भूत प्रेत छी यौ? चलो ने भागै छी अहाँ सब यौ। भूत प्रेत जकाँ भागै छै यार। एतेक प्रेम, एतेक माया से आनि देने छलियै देखू चॉकलेट, आब से साथी सुन नहि लेलकै। देखू, एतेक दिनके, सालो सालके मित्रता देखू सब भूलि के ई कोरोना वायरसके कारण से। कोनो बात नहि छै, सही बात है, लेकिन रहि गेलै कथी कि मास्क यहाँ सब लगै लए नहि भूलबै आ पंजा जे कोनो भी काम करबै तऽ अवश्य साबुन पानि देने हाथ धोबै आ पंजा लगै लए नहि भूलबै।